वाला के मारै छी ओ बा गो मैं देखली बोली बा जल्दी दो मौरी सजेगा राजा को लड़का लड़केवा सिर को छोटी शोभेगा गल में मोती। हमरा करैत हमरा नहि मन होइया, आब सकै नहि छी कोनो काम काज मे। हम जाइ छियौ ई बाहर। मर्द- हाँ, की हाँ, कहली? जाउ बाहर। हाँ, की कहली? अहिना अहाँके खाना ताना बना बना कऽ दैत रहम आ भरि भरि थारी जे छै से अहाँ खाइत रहू। आब हमरा जे छै से डाल काम करैया, देह काम करैया, ने घर के काम काज में सकै छी ने भानस में सकै छी। हाँ, कहलहुँ जे बौआ के बियाह कऽ लियौ जे पुतहु कम से कम अरे घर में सुन बात रहतै। के सुन, बात के सुन। तोरा दम्मा ठेसी पकड़ने छौ, काज राज नहि होइ छौ तऽ तू अपना जगह पर रह। हमर 50 इंची के सीना अखनो छौ, कह तऽ हम दोसर बियाह कए लै छी, लेकिन बेटाके जे कहमे जे विवाह कए लिअ से बेटा एक साथ जोड़े वाला नहि छौ। रे टटी बुझलिही? बा, तोरा जे छै से मुँह में के छेड़ देतौ मुँह में? ओकरा- जो ने कह लेगा ने, जो ने। ओकरा तू बसा के रखली है, मलगोबा दै छी, ओकरा पैंतुआ दै छी, ओ खा के कतौ पसरल रहै छौ, ताश खेलाइ छौ। हाँ, एहन बेटा हमर- छै बियाह करे वाला? हमर बेटा ताश नहि खेलै छै, ओते उमर भर ओकरा बियाह के अखनो तऽ रे मरसा अरे। कहै छै जे हमरा जे छै सीना ऊँच छै, हम अखनो बियाह कऽ लेबै। तू एको बेर हमरा जे छै से घर रहि सकै छै, कम से कम घर में पुतोह रहत तऽ भानस भनसा सब कऽ करत, कपड़ा लत्ता धोत, अपन दूरा दरवाजा के बाद के जेना अरे तेना काम बात करत। हमहूँ बुझलियै, तू एको दिनक हमरा कमाइ देखा दे ने जे फलां दिन 10,000 कतौ से अन्ने हो, 50,000 अन्ने हो, एहन के के बियाह करतै? रे मर्दावा, जखन जे घर चुऐ छै तऽ खुदे छाड़ि लै छै, केकरो भरोसे नहि रहै छै, बाबा भरोसे फौदारी नहि लड़ै छै, अपने से रहै छै। भगवानक भरोसे भरोसे नहि होइ छै, जे हाथ पैर लारै छै ओकरो भगवान मदद करै छथिन। अखने तू समझ रहल छै बेटा बियाह करे वाला भेलो ना, तब दिमाग तोरा आँखि छौ कि आलू के फाँक छोड़े। अरे बेटा बियाहे केला से हौ, हाँ। कहने जे रहियै हाँ, हाँ। बियाह के बारे में, तऽ की भेल? अच्छा अच्छा, तू बियाह करबी? तऽ बियाह नहि करबै। अरे मुंह लगै छौ तोर हुक्का सुर फुक्का जकाँ। मुंह लगै छौ तू करबी हुक्का जकाँ। बियाह तऽ तहन की? तऽ धीरे धीरे उमर बीततै तऽ मुंह हुक्का की सिलर जकाँ लागतै। हाँ तऽ लागतौ तऽ- जवानी में ने बियाह होइ छै। अरे तऽ तू एको साँझ हमरा खुआबै के अपना परिवार के हमरा औकात देखा दे ने जे फलां ठाम से खुआबै के गप करै छौ। यौ, जखन बियाह भऽ जाइ छै ने तऽ ओ अपन जे छै व्यवस्था कऽ लेतै, देखो, सोचतै। देखो, देखो, देखियौ। माय कते सहिए नहि बुधियार कहि छै। रहल छै। फेर ई मुखिया चलि गेलै देवता पर, देवता के अगर देवतो कहै छै। ए, सुनो, सुनो। है? मैं ठीक कहै छौ। हाँ। पहिने सिखे ओतै की कहै छै, कोनो बड़ो आबै छै ओकरा अपना कन्हा पर भार दै छै, तब ने खेत जतै सिखै हाँ, छै। बूढ़ भऽ गेलै, सठिया गेलै एगो मर्दा। दाँतमैन जे करै छै ओहो जहन माय बाप सिखबै छै तहन सिखै छै। अखन तऽ तू देखबो नहि केलियै पाइ केना होइ छै। अरे खेतक आड़ि पर तू जेबे नहि करै छै। ए, माय गे, हैं? समझा समझा बुढ़वा के, हमर आधा उमर होना बीत गेलै, समझा। तू जे बात के ते जे छै तिरने छियै, आइ काल्हि के समय साल नीक नहि छै। अगर जे बेटा हाथ से निकलि गेल तऽ हाथो तर के गेल, पैरो तर के गेल। हे, हे। किया अहाँ बात मानै छियै? हे, लेलहा से के ओना हमरा बियाह कह दै करतौ? छियौ, बाद में नहि केहन हमर पगड़ी क्या गिरेली, ई क्या ई नहि खोज हमर टिक क्या गिरेली। बौआ। पहिने हम कह दै छियौ। बौआ, अगर कहि- कर रहल छै 3 साल 4 साल से। अच्छा तू अस्थिर रह, बियाह अस्थिर हेबे रहबै। करतै, बुझली आब ने? कहिया अस्थिर रहबै? व्यवस्था हमरा से उमर के हेतै। छोरा सबके गोदी में खेलबै छै, हमरा नहि चिल्लल छै, छै जे हमहूँ खेलाबियै 2 गो 3 अरे गो के। एकटा विवाह में कम से कम 8 लाख रुपया बियाहे तक चतुर्थी तक खर्च भए हमरा जाइ छै। कर 8 लाख कतऽ से लाबी? हमर किडनी बेच दे। आब की बौआ, एने सुन। तें ने कहै छियौ तू कमाइ के जा ढंग। कहली ने तऽ बाप के तऽ जे छै से बहुत करेज तोड़ वाला जे छै से तू बात कह देली। हाँ। आ बेटा भऽ के ई बात कहली, अगर जे छै से दिमाग अगर खुलतै तऽ सही अही लगन में तोरा बियाह भऽ जेतौ, आ नहि थेथर हेतै मर्दबा तऽ नहि समझतै, इज्जत खोर हेतै तऽ नहि समझतै। ओहिमे हम कहाँ कहै छियौ जे बियाह नहि कर तू, पुतोहु नहि आर खूब सेवा करा, मुदा कनियो कमाइ के जे जगह पकड़तौ तखने ने हेतौ गे। ई चा बात तू मर्दबा बुझबही। जे अथी होइ छै काल्हि के डेट में जे अगर कुछो भेलै तकर बाद तू देख। जाबत तक 10 लखिया कोनो घटक नहि हेतौ और 1-2 लाख कमो देतै ताबत बियाह नहि हेतौ। हे हमरा बिना रे बियाह नहि बौआ, हेतौ। की कहै छौ गे? देखी। हम चललियौ। रे बाप तोहर छौ पैसा के संपत्ति के भूखल, उ इज्जत के और समय के और उम्र के नहीं देखै छै। तऽ तू तऽ देखी ने, तू देखी ने। तऽ हम मौगी भऽ कऽ हम जाइए खोजै ले? तब क्या बाप खोजतै ने? तोरा नहि भेटै छौ। आब केना बियाह हेतै? सुन ने। की? तोरा जे छै से दोस्त महिम छौ ई, उ काकी सब हाँ, के तू पुतोहु। हमरा कही ना ऑर्डर तऽ दे दही। तऽ भौजाइए लग तऽ ओकरा कहिते रहे ने नैहरा में, आ बापे ओहन भऽ गेलो तऽ की करही, बात नहि मान। तू ऑर्डर हमरा दे दही ने। छियै हम अपन अथी देने रहियै, मांगि कऽ लाबै छियै। काकी खाना बनेलियै हन, जो खा लेगा जो। ठीक छै, हम खा ले जाइ छियौ। नहीं माय, काकी की कहै छी? ओहि दिना जे सब्जी देलहुँ रह बाटी दियौ ने हमर। दूर कनिया, बाटी हमरा रखले, हम खा नहि गेलहुँ हन बाटी। आँय ताकै छियै तकर बाद अहाँके हम बाटी लऽ कऽ देब। हमरा गाय में माथा एखने आइ हमरा नहि माथा खराब करू। काकी की भेल अहाँके? हम की कोन सी बात कहि देलियै जे अहाँके एते माथा कनिया गरम अहाँ भऽ कैला गेल? बात करबै? हमर अपने से बेटा से हम तंग छी, बुझलियै? हँ घरे परिवार से हम तंग तबाह छी। हम अहाँके की कहम? कहू कनिया, हमर बेटा बियाह करे वाला नहि छै। गई माय, एते उमर भऽ गेलै बौआ के, आब तक में बियाह भऽ जाना चाही ने। आ से अहाँके ई भैंसुर नहि बुझै छै। हमर घरवाला टटीबा की कहै छै जे अखन कोनो उमर भेलै जक जे 10 लाख गिनती देतै, जे 10 लाख 15 लाख गिनती देतै, सब गई सामान माय, देतै, तकरा से हम बेटीके देखियौ बियाह। काका ने पैसा के दहेज के पीछू पड़ल यऽ आ बेटा आइ काल्हि के जुग जमाना खराब छै, कतौ से उठा के लाबि लेल आ कहियो उल्टा सीधा कांड करि देत तऽ कतौ देखबै के बस मुँह नहि रहत। अहाँके मुँहमे घी सकल कनिया। इएह बात हम अपना घरवाला के कहै छियै जे समय साल खराब छै, आइ जे कोनो कतौ से उठा के लऽ आयत उठा के तऽ उठा के कहै छै हाथो तर के गेलै, पैरो तर के गेलै, कतौ जोश पावर में कतौ उल्टा सीधा करि देलक कुछो आँय? आ चाहे जे छै से कोनो जहरे माहौर खा ले जा, कुछो कऽ लेतै तब फेर लेबै। वएह तऽ। लेकिन ई मर्दाबा हमर घरवाला नहि बुझै छै। ओकरासँ छोट छोटके सबके बियाह भेलै, बाल बच्चा भेलै। ओहो तऽ आब एतऽ तऽ मुँह खोलि कऽ कहलखिन कि जे बाबू हो, हमरा बियाह कऽ दे। गै माय, बताबू तऽ कहतै नहि? हद से ज्यादा कहै छै माय बापके टाइम से पहिले ओकर बाल बच्चाके बियाह करि देना चाही। जब टाइम भेलै बियाह करि देना चाही आ जब टाइम से टाइम भऽ गेलै वएह ने तऽ मुँह मुँह खोलि खोलि कऽ नहि मुँह बोलतै? खोलि कऽ कहलकै। तैयो ई मर्दाबा कहै छै ओ फुपकार तुपकार से नहि हेतौ, जब तक जे छै बेटी वाला ओते रुपैआ लऽ कऽ आबो तऽ हम बियाह कऽ देखियौ कऽ मर्दाबा अहाँ माय छियै, माय भए कऽ ओकरा देखियौ कहलहुँ लड़की की? उड़की खोजियौ। कहलहुँ कि जे हम कतऽ खोजबै? अगर अहाँके नैहरा आरमे कोनो हेतै एहन लड़की तऽ बोलू। लड़की तऽ छै, ढेरीके छै, लेकिन कहै छी एते दहेज मांगै छै तऽ केना करि कऽ दूर जाउ, बज्जर खसै दहेजमे। अहाँके कतौ नीक खानदानी लड़की छै तऽ हम हेतै तऽ मंडिलोमे कऽ लेबै। कहै छै भेल बियाह मर करता के धिया छोड़ि कऽ लेतऽ कथी? अच्छा सुनू ने। हँ। जाइ छी हम, बातचीत करै छी, आगू बातके बढ़बै छी तऽ हम अहाँके खबर पहुँचायब, ठीक यऽ? ठीक छै, पहुँचाइए देब कनि। हेतै ने झट सन बात हेतै, आही लगनमे पट सन अपना बेटाके बियाह कऽ लेबै। ठीक छै, तऽ हम जाइ छी, हमर बाटी बौआके हाथ भेज देब। ठीक छै, हम भेज देब। अहाँ लेल खवासिन राखि दे, बुझलियै ने? कोनो तरहक दिक्कत नहि हेतै। अरे बुढ़िया मरे वाली छै ओतऽ। तऽ देखियौ तऽ अहाँ सबके बुझैके चाही ने जे भैगना नमहर भऽ गेल, सियान भऽ गेलै, जवान भऽ गेलै, तब एगो रिश्ता देखियै। की कहलियै नन्दो, ई तेहन अहाँके नन्दोस यऽ, ओ तऽ 10 लाख रुपैआ लेतै मर्दबा तब जाकऽ जे छै से बेटाके बियाह। लागे। अच्छा हे कनि केना रुकू, गप करै छी? रुकू भौजी, रुकू। केकरा से करबै? मामी से बात करै छलियै तोरे बारे की विचार करली? बियाह शादी नहि करबी? हँ रे। अबरी हमर बियाह नहि करेली तऽ हम मर कटि जेबो, बौआ। कोनो भागि पेरा जेबो। एहन बात नहीं बाज। हमरा दुनू प्राणी के तू आँखि के तारा छी। तू जाय कुछो कऽ लेबही तऽ हमरा दुनू के जी के की हेतै? जीते जी मर जेबै। बियाह करा ने जल्दी। हेतै हेतै। मामी सबके हम फोन केलियो हन, मिर्चैया वाली कनिया के फोन केलियै। है देखी, है देखी, जवान कनिया आनि देलियै, तू कहलियै थूक नहि फेकते, कते तू सेवा करे में। अरे केकरा लाव ना बाबा? हमरा लाव ना हो, हमरा ने है तोरा हमरा ले, हमरा। तोर मैं हतो रे। मैं तू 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 गोड़ लाग, गोड़ लाग। अरे तो रे कह बाजार खसुआ कहै छै अगल बगल के लोक नहि कहै छै, नाक नाक लोक ठूक फेकै छै। ई तू की कहली हमर सौतीन? है तऽ सौतीन तू आब रहै वाला छै दुनिया में? तोरा टीवी टीवी धए लेलको तऽ रे टोटी वाला, तोरा टुनकी वाला, तोरा टीवी यहाँ टीवी पकड़ने छौ, बीमारी पकड़े छौ। हमर बेटा जुआन गाय देखी, कुमारे देखी, हम आँय, जवान। आ तब जाके जे छै से तू कऽ के लेलही। बुढ़बा, हम तो सोचली हमरा तू कनिया लावलो। अरे बकला हाथ तऽ तोरा तऽ हम आब बाद में बियाह करबो। तोरा बियाह, आइ बियाह के भूत हम छोड़ा दै छौ। आइ हम नागिन अरे बनि कऽ तोरा हम हे समार, हे समार। तोड़ि दै छियै। अरे छै नहि। हे, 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 एकरा के मारी। कतौ तोरा से नहि भेटलो जे बुढ़बा तोरा पसंद हे समार, हे समार। तोड़ तोड़ राइ सरे अरे हे सुन, मार तू पहिने परिछन कर। भाई कर पैर छौ, मार। पैर छौ। पहिने परिछन तऽ झन करबिही कि तू मारि पीट करै छी गै? हैं? बज्जर खसा के परिछन करे, परिछन करबो, परिछन करबो रे, परिछन थोड़ा करबो। कनि गपो कए के देखी ने गै, लाज कते शरम नीक नहि छै तोरा ओकर भरल स्वभाव बा? गै। तू जे छै से हमरा से से तू बियाह केलही गे? हमरा तऽ लाज शरम नहि छै, तोरा लाज शरम नहि छै? हमरा सामने में हमर घर वाला के मारै छी? ओ बा गो मैं देखली बोली, देखली ए बोली। बचिया, जा तू देखी। जे छै से जा अथी जा, कचरी खाय के तोहर समय हेतौ देखी। ता तऽ ई मनसा बुढ़वा चलि जेतौ चचरी पर टटीबा। ए हम आँय? जेबो, हमर सीना चचरी पर चलि जेतै हमर बेटा। तोर बेटा देखी, देखी। ई लगै छै कोती म्या नहाय तऽ आइ लगै छै जेना बहू नहाय। अगर 30 वर्ष टटीबा की जीबै, केलकै? 30 वर्ष में ओकरा 3 गो धिया पुता हेतै, बुझलिही? आ सब जवान रे सबक बियाह, ततेक हमरा देह इहा। ताकत छै गै। पहिले तोरा दुनू के हम भोग हुआ देबो। तने कहै छै मरल सौतीन कहल नहि जाय, जिंदा सौतीन। तोरा तोरा तऽ हम मारैत मारैत जे छै से हड्डी पर कबड्डी गे माय, खेल गए तऽ हमरो एगो एहि बात पर करि दे तऽ दोसर बढ़िया से रे बाबू, एकरा से तोरा- नीक करि दे। रे तोरा बहरे से उहरी ढेरी से नहीं हम तोरा बियाह करो, तोरा नीक से मुंह सुआ हाँ। मोबाइल के बात करू, उर्री ढर्री नहीं करू। देखी गे माय, देखी। करके लावे लगे। देखी गे कहै माय, छौ तोरे इज्जत पे रहलो। बचिया हमरा घर मियां नहीं कहू, समझ गेलिए? देखी केहन तोहर जे छै नीच खानदान छौ, देखी, केहन तोरे बाप माय इज्जत छौ पे छौ। लोके। अगे आब दियाद नहीं भेलो है, कनी बोर्ड एकरो सी लाइट दी। अरे कतबो खटखटाइ छै। बज्जर खसै रे गोर गोर तो गोर लाग। अरे हमरा तऽ लगल के कनी लागैयो तऽ दही गोर। टटीवा चुपचाप तू एहि घर से चलि जो। अच्छा अच्छा। जत्ता से लऽ के अयली तत्ता के दही कर, भगा। नहीं तऽ तोहर आब जिंदा रहना जे छै से तोहर मुश्किल हो माने गेल। तोहर बाप ई घर बनेने छौ, एते शेर सब कोई तोहर बाप हमरा देने। जहिया तू जे छै से हमरा पर टक तोरा कनि ओरा शरम लाज नहि भेल गाम समाज के? है बकले लोक की कहतै बकलेला? फुफुका तू चुप रह ने, हमे चुप तोहर बियाह रहबै। हम करेबौ, हमे चुप लेकिन रहबै। घर अंगना देखै दुआरे केओ चाही ने रहो, तें आनि देलियौ जे ई माय जे छै से- हमरा हमरा हम कतऽ जेबो गई? भाई के कतऽ जेतै? ओ नहि जेतौ भाई के, अखन नया छै, बेसी झगड़ा नहि कहि, उठा के बजारि देतौ। छाती पची फाटी छोड़ के ताला मार, आब जे छै सरपंच मुखिया के ताला साला तोड़ के घर जेबै, देखी घर के ने जाय अरे लगे। एखन कथी ले नया देखै छी झगड़ा करै छी माय, गई? देखै छी माय, रे नीच खानदान के छै रे, रे खानदानी रे तोरा कहि रहियौ ने, अरे हमर हमरा नहि बियाह बाजही। नहि करी रही तऽ ओकर फल कतऽ रोड पर से लड़ी हन कोनो जे छै उड़ी ढेरी के। कनी मुँह कान देखी तक। अहाँ कहलिए हमरा कोई ने कुछो घर में वास्ते किए बजैया? अच्छा बाजे छौ पर जान खा जेतै ना, स्थिर रहू रे ना। बुढ़बा, बाजते रे ने। मनीषा। अगरबत्ती देखाइ, अगरबत्ती अगरबत्ती गे, अगरबत्ती। तोरा हम नसना तोड़ हाँ। के राखि देबो। उ जे छै से से छौ, तोरी दादा के केना समान तोड़ी लगै छौ, दादा छौ। अरे अरे नया छै, एखन कथी झगड़ा करै छी? केना तोड़ियौ? कनी घर में रहऽ दही ने 10 दिन गे। के मेरे मुँह कते चमकै छै रे, हमरा देखी। युद्ध छै, तोरा से युद्ध करै छौ, देखै छी अखने। ए, अखन गैला तऽ बियाह सामने नहि होइ छौ, भेलै। दादा के सामने लोक कतौ चलबी तऽ कहतै के लगतै, तऽ कही हमर दादा लगतै, लगै छौ सएह ने? का एकरा हम ए, केना मरो, माय कहबै? एकरा हम माय कहबै? केना धो बज्जर खसा दी है। तोहर से हम छियौ, तू एक पेनो मारलक कोनो बात बात के बुझही, ई अखन जवान छै, अखन से जे घर सम्हारतै बुझली ने तऽ काल्हि तक मतलब ओ ओ बढ़िया जकाँ घर रे सम्हारतै। मनसा, तू घर सम्हारे लै छी आ हमहूँ तोहर बहू छौ, तूहो कान खोलि कऽ सुनि ले। हमर बेटा अखन शादी करे वाला देखी एकरा ले तू रिश्ता खोज के अगर तू बियाह करती रह तऽ चाबस मरद समझती रह, नहीं तऽ तोरा हम एक मार, हम अखन तक तोरा दुनू के पगड़ी ढोलियो बियाह नहि करलियो भाग के, हमरा अरे लूर एकरा नहि घर रहै। बसऽ दही। ई बुढ़वा भाग के बियाह कर लेलकौ, जो तू हमरा लूर नहि रहै। जो तोरो जे मन होतौ से करिहे, जतऽ मन होतौ ततऽ जाके जो हमे जे से से नहि के बजै करबौ, छी पहिने बुढ़वा के चाप चढ़ा के मारबौ। हमरा मारि दे, हमरा मारि दे, जे कर। हमरा हमरा पूरा मारि दे। परिवार आधा करबौ। हे, हे, सुन, हे, हे, बकलेला। ए, की बकलेला? हमरा मारि देबह तऽ खाना पीना सब बंद भए जेतौ, ने तोरा कमाइ छौ ने कर, ओहो कमा कऽ हमही हमरा दै सब छियौ, हमरा सब बुझली ने? भए जेतै ने। तू एकरा माय बुझही, हम तोरा 2 साल में बियाह करा देबौ। अरे खसा, 2 साल रे। अरे नहीं आब गाम बेसी। केना माय कहबै, लोक की कहतै गाम अरे के? 26 लाख देतौ आब तोहू पर तोरा हम बियाह करा देबौ। अरे तो हट, देखियौ तऽ पहलवान जकाँ करै छै। हगे हे। तोड़ि कऽ हम दुनू के हम बाप तोड़ि रौ कऽ बाप, राखि दै छी। दम दूसरा छौ ने, काटी एते बात किया है। ताव करै छी गै? आँय? एते ताव किया कर जाओ हड्डी बियाह पर कए जे के छै लो। से कभी- आब तोरा कथी होइ छै रे? काटी बात है। ए, नहि, देख, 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 बाप रौ बाप रौ बाप। तोरा नहीं, कथी बियाह, बुझाइ बियाह। छौ? चल। की तोरा बुझाइ छौ? आइ ये तो माय। हम नन्नर कऽ कऽ दै छौ अबे तऽ। मरि जेबै गै, बीमारिया अच्छा मरि जेबै गै। घर से भागा। एते ताव नहि ने कर गै। चुपचाप चल जो, भाग एतऽ सँ। चुपचाप चल जो, तऽ हम ढाहि देबो कपार। चलू, फेर घुरि। भाग एतऽ।